चूल्हा देखै छियै बैसिए छै भनसा भात भेल छै कि नहि भेल छै भूखसँ सोझे पेटमे राइट मारैए सगरी वाली छियै ने घरमे सगरी वाली ये दुनू घरमे देखै छियै दुनूके था पता नहि देखै छियै सखरी वाली की भेलै यार की भेलै कथी छी लाउ ने खेबै एलियै बाहरसँ भूख लगल यऽ कथी बड़ी देब जोर भूख खेलियै लगल कथी लेब अपना हमरा भूख से मरै छै से हम खेने नहि एकरा खाय लए दै छी बड़ तऽ बुझै कथी भेल पाबनि छै यहाँ नहि खेना छियै पाबनि छियै जो ने करियै भनसा जो करियै जो जल्दी भनसा कर ने तब ने खेबै भनसो नहि केना छियै बड़ बुझै छै भनसा के छै नौकर नौकर के छै भनसा करतौ हँ लाभली लबकी चमचिकनी ओकरा कहि ने करि कऽ देतौ खाय अपनो खायमे एते समस्या भूखे सुति रहबै भनसा नहि बेसी करबै बाज नहि भनसा जे नहि करबी तऽ ई छौ ने ई उखाड़ि कऽ हमे राखि देबो बुझलियै ने जल्दी जो तऽ भनसा कर लवकी ये लवकी कोना छियै ऐ की बात एते चिचियाइ छियै की बात चिचियाइ छै हम बजै वाला मशीन छियै से हँ तऽ भनसा भात भेल जे लाउ ने कनि खायब हमरा भूख बड़ी जोर लगल यऽ भनसा खेबै ने तऽ मन हेबै कि खाइते रहू तेहन भनसा तऽ लाउ ने तेहन खेलियै जे एहिठिना बैठ जाइ छी ओसरे पर नहि एतऽ ने एतऽ बैठू ने कहै छी एतऽ एहिठिना बैठन दिअ अच्छा लिअ बैठू लाउ कथी खेबै भात खेबै कथी खेबै हम नहि कुछो खाइ छियै आइ काल्हि भाते टा खाइ छियै पेटमे कते भात या कहे कौन सा भेंट नहि छै पेटमे कतौ कुछो नहि छै पानिये टा दे पीबै तो छियै राखना तो छमै के थूक के भनसा नहि केने छी से उएह तऽ अहाँ से पूछै छी कते या पेटमे भात तब ने देब खैला हतरी वाला हमरा तन रूटीने चेंज भए गेल छै हो बाबू पेटमे रहै छियै तऽ हम खाय लए मांगबे नहि ने करितियै पेटमे तऽ कुछो नहि छै पान पहिले खेने हेबै ने काल्हि परसुए खेना रहियै आ मुँहमे पान ठुकने जाइ छै भात खेबै भनसा तोहरमे तोहर सटै छै। गलती ना कमाइ कर गलती ना कमाइ कर कर पियो या खायो दे तो ओकर कसम कथी ओते गरमायल रहै छै ई? अहाँ पूछबै अपन बोरिया के हमरा पूछै बाप छियै रे एकरो बजबै छै तऽ इहो टाइस ना कारे कौआ नाहित बजै छै। भनसा करने छियै धिपले धिपल खाय ला कर के राखि देने छियै जाके अहाँ करू चुके भनसा हम नहि करब एकटा रहै तऽ समस्या रहै दूटा के लिए भनसा कए कऽ नीक निकुत कए कऽ दए खाय लए ए ओ कर के खाय ला देबे ने करत हम तऽ अहाँके कर के खाय ला हाँ करू आ खा दुनू आदमी खाय ला अरे एकटा क्या लेला तब जत भनसा के के खाय ला आ ओहो ने हाथ तऽ फेर एकटा केला तऽ चाय तेरा बोरिया बच्चा के देतो बफेला भात खइयो अरे कनिया हाँ। नहीं पुगलो नहि ओ केलकै लाभ धाव छलै तहूँ कए लेती तऽ नहि लव दब हेतियै छलो कथी छलो लव दब पुतो छलो कि दिया दिया अथी रो बियाह के बोरो भूखे प्यासे अपनो देह के साधै छी हमरो साधै छी दिया एने सुन साधै जरा करिए भनसा जल्दी जल्दी भूख लगल छै आब नहि पुगल आब हम दुईटा के कनिया रहैत मे हम भनसा कए के तब देबो तोरो के नहीं खिएबो करबी तऽ आर एकटा क्या ले हाँ जो आ तो तो धिपले धिपले खाना तऽ सटले रहै छै बुझली एना के मुँह कान मन के के लागै जे छै। पागल भए जाय बता भए जाय एना के लोग बता जो ने तऽ जल्दी से ना तेज घुसैक जेतै बता भए जेबै तब रहिया भरि गराज बारि के रहिया तोर के। तऽ रहबे करबै की हम तऽ जमा जेबे नैहरा करबै चलि जेबै नैहरा ए जो ना वो हम बुझली? मुर्गियो तोरियो जी मुर्गियो जेबी तऽ बुझबे हम हम आबै तऽ छियौ जेबे करबो आइ जाइयो काल्हि जाइयो जेबे जो ना करबो वो जन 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 भैया 3 दिन से भूखल छियो आन के भेंट नहि छौ जो ना कतौ फांसी लट तासी लटक जेबी तऽ नहि हेतौ करै छी की तोर के वही पर बेना बान्हने छी हाँ, वही मरैये पे पर ना बान्हने छै। नहि रवि आ नहि एते अथी अथी। ये लोग दुनिया में घर वाला ला की सब न की सब करे नहि चाहिए अन घर वाला तू बउआ घर वाला नहि चाहिए जो नहि हम चाहिए कहू एगो बात खान कह ने कहि ने कह ओते जोर से नहीं कर डर है हमरा एतऽ ए तोरा बड डर होइ छौ तोर के तो हमरा उला पका के खा गेली है ये ना करे जे जन खा गेली हमरा खा लेली तू इएह करे गेला ने छली तू हमरा हमर नैरा से कि हमर भनसा नैरा करे से दे खा खाय ला लेब, लाभ बियाह ने करे लो। हैं या तोरा दै छियो भनसा तोर के नहीं करबी केकरा जान देबो कनिया नहीं खाय? करते तो मरद कर हम कहियो चुल्ली के मुँहो ने देखने छलियै बुझली तो बियाह से पहले के ने कहली हम चूल्ही के मुंह नहीं देखने छे देखा देती तब तऽ कह हम यहाँ धर पड़ाइ छलियै बियाह करे ला तू धर पड़ाइ छली बियाह करे ला हम कहली तू बात करे तऽ जो तू गोरा दे दे दुईटा तरुआ बेसी से हम हाँ क्या तऽ दुनू बल से देतो हमर बाबा बते टका दम जो या भनसे करे ला चूल्हे फुके ला नौकरी कर हमहूँ ने करबो अपन करे खैया खियाइए आब हमरा तोर के बुझ गेलिए आब आत्महत्या देबो करब कर के पड़तै। खा ना कर लिए जो धर जुने जो ए मर जब हम कहै छौ मर जब सब जो जो की बात मोर जो जो भीख खा के बैराज में से कूदै पी कने खा के ने बैरन में ने जो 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 अरे बाप सब जो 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 ए जो न जो न मर जो जो न जो न जो न हमरा मर जमा मर के देखा देबो। तब जो ना मोर जे जो जो ना मोर जे जो न बोला छियो एकरा में हम। देखै छियै तऽ देखै छियै कपारे ढाइए देबो नहि तऽ जो ओ ने कर जाइ छी। रो रो यार। जा ने जा ने गई जो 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 मोर जे जो जो एकरा दिया कर खाइला बड़ अथी बड़ अथी छै तेनाहिते। और कह दे जो एकदम जवानी में दुनू टाक ने हमरा आड़ के देलियो त कहना रहिया। ए की भए जेतै भए जेबै त की भए जेतै? दुनू टाक आड़ के देबो हम कहै छी। हां भए जेबै। आइन ले के छै हमरा आड़ दे। बड़ आइन ले के छै। धमकी से सकरी वाली डरे वाली नहीं छै। ये भी त आइन ले के गेल छौ हमरा। बाजार वाली नहीं डरै छै तब याद कर लिए जो तत जाके जो तत जय जम सक्रिय वाली के नुआ हम फांसी लटे के नहीं हम मर गेलियो। तो देख छियै ले ना तोर के बोला छियो ना ले त जवानी में तोर के ई से नहीं हेतो ई लागले ई ई से भए जेतो। ये यही में भए जेतै। अरे जी एने जी बोला छियो ना बोला छियो। ले 800 रुपया जाइ छियो। कोने जो ने वना जब कदी हम जाइ छियो वन जाना मने त तोरा तोरा पूछ के मरबो। ठीक है ना पिछड़ा तो है ही आ ले के तो ई से ना लपट लिए तोर के गामे छी नहीं मरता नहीं मरता। सकरी वाली ए एने सुन ना रान सकरी वाली ए सुन ना जाइ छियो साँचे के मर जेबो। त जो ना मर्जी हमरा की करै छी जो ना जाइ छियो हम अंतिमे भेलो या। सुन ना मरे जाइ छी ना। हां तो 8 बजे पहले घर लेकिन चल आइए बुझली। मरे ले जाइ 8 बजे से पहले चल जेबो। सुन ना मरे ले जाइ छी कि जरे ले जाइ छी जत्ता माने जो तत्ता जो मगर लेकिन 8 बजे से घर चल आइए। एको राति दुनू टा में एकोटा के लस्सी छौ। कथी के लस्सी? वाह जो ना जो ना लेकिन 8 बजे घर आइए। एकोटा के लस्सी नहीं देखै छियै। ए जो ना कहै छौ दिमाग खराब नहीं कर ना फिर जो ना भेलै हे सकरी वाली। आ नहीं रही त कम से कम शांति भए घर हमरा झगड़ सब कहै छै आब कहीं ने नहीं जाय ले। कथी कम नहीं जाय माले आ तू हमरा कपार पर जो ले जाइ। हां जो कोनो हमरा लबका साड़ी जो ना जल्दी। ए जमाने में राड़ आदमी लोग नहीं निकात। ओ अहिना त त अहिना साड़ी पिन्है छै त ओहिना पिन्ह ले लेबै। त जाइ छियो। हां जो जो हां सब दिमाग खराब चल चल। दोनों टा में एकोटा ने कल के रह छै। मरे के मन नहीं चले लेकिन बाध्यता हमरा मरऽ पड़े। अरे मर जेबै छुट्टी छूट जेतै यार सबके। जे जन जाय तऽ तऽ मारि खेबै ओहिसँ बढ़िआँ तऽ मरिए जेबै सएह ने भेलै। पहिले दुइटा भनसिया रहतै टाइम टेबुल से खाय लए दए देख रही मोटायब कहियो नहि मोटायल सब सबटा भीतरी के चंडाल भए गेल छै। सगरी वाली मरै छियो आब। मरती रम फलना तऽ लगै छै एक पदा रोज घुरि तोरी के के छोड़ा आबै तऽ छै मरल देखै जाइ छै। लए। हेरे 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 की करती तू रे? अच्छा आगो भैया। अरे की हमरा मारा देगो। अरे कह न रे की भेलो रे? हमरा मारा चुप दे। भाई, कपड़ा छोड़ रे कपड़ा छोड़ रे कपड़ा रे कपड़ा रे तोरा तऽ साचे के मरल जाइ की भेलो तोरा रे? अरे तोरी के न उधर एहनो बोलबा काम कर दे रे। कथी ले बचेली गो हमरा मारा सब देगो। खत्म आदमी। नहीं नहीं अरे नहीं मर नहीं मर रे नहीं मर धन तू की हेरो देखी तोरी के नहीं हेरो के एहन बुझ देलको तोरा रे? हैं ई सुखलाहा ठहर में मरे के के तोरा देलको एहन बुझ रे? से पहिने कह देखी केहन जुआल छु की भेलो तोरा रे? भेलो की? सगरी वाली तो सगरी वाली लौकियो निकल के रह जाए लगा। बरे सुन हेरो कथी ले कानै छी? बहुरिया जे रहबे करो तो दुईटा बहु करे के कोनो जरूरी छै? दोसर करे के कोनो जरूरी छै? कहलिए नहीं करबै गो कहलिए नीक खातिर क्या लै छियै दुईटा तरकारी। संसार में एक बात बुझ ले सब कुछ कर लेकिन दुईटा बहु नहीं कर। से बुझै छी? हैं चुप न रे। यो कलेजा फाटि गेल छौ बाबू। कलेजा फाटि गेल छौ? सुन न रे भाँज देखा दे तोरा। सुन न सुन न कहै छौ एकटा घरवाली रहबे करो न। हाँ दोसर कथी ले केली? कहलिए एकटा तरकारी बेसी से हेतै सेवा संस्कार हैत। तोरा हाँ तऽ होइ छौ ने सेवा संस्कार? टाइम पर बड मारे छै गो 3 दिन से आम सब भेटलै। आ दुनू कुहाठा मारि मारे छौ ने बिलैया लगा के। आज लोढ़ी फेंकल के बचि गेलै कोढ़िए टूटि गेलै। लोढ़ी फेंकलक फेर करबी आइ दिन से दूटा बो सब काम करबो दूटा बो कोई नहि करबै गो नहि करबही? नहि गो हम ककरो करो नहि देबै जब ई मरि जेबही तऽ मरला से समस्या के समाधान हेतौ ई मरि जेबै तऽ छुट्टी छूटि जेतै ई सब भने हेतै गो भाना राण भए जेतै तब तऽ और आजाद भए जेतै बुढ़ बग नहि तऽ रहि कऽ दुनू टा के सुन तोरा से देखा छियै सटका ली बुझली आँखि कथी मोड़ै छी आँखि लाल भए जेतौ रौदामे सटका ली बुझली आ जा दुनू टा भेरे सबके एक सटका करा दे एक सटका करा चल भनसा कर पानि लगा खेत जो एकटा से सकै छै एकटा बड़ी मजबूत छै बड़ी मजबूत छै तू तऽ अपने छी दुनिया के मोगिया तऽ तू ओकरा सकबी की जब हाँ कर छै तब लगा दै छै फाइटिंग हमरे रो रो बहन सुन आइ जोन वएह भाँज तू करिह आ ई अपने मरि जेबही तब तऽ और आजाद भाई तू रे लाठी लागे जेबै गो लाठी लए के की जब मुंगरा लए के तब देखी ने केना होइ छै दुनू के एकटा के सटका दे एकटा के पिठास पर तू बाजारी में रहिया तऽ मक्खी लड़ी हां जखनी तोरा कौन साप लगतो तब जेबी जो हमरा डर होइ छै तोरे बात पर जाइ छियै सटका लही ने लाठी नहीं लै चट चट काम करऽ लगलै लै छियै हम लाठी तऽ तू फेर के तू देली, जा जोर तऽ डरिया पर हाँ, चल ना आबे चल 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 तू चल लिया ने पछुआ जी करी लिया ने थोड़ा सा साँचे के मरल जाइ रहे कहिया गो एहिना रह पूरा तामस में जेबै गो पूरा गरमायल ने रे अरे सकरी वाली सकरी वाली हट हट या लौकी कोना गेल हट यादा हट घर में की कर छी कथी आ ये हम की गमै छी आना आना क्या का मार देबै ये कानून के 8 बजे से पहिने आबै 4 बजे से पहिने पहिले चलि अबै हम बकनार छियै मरि जेबै बकनार छियै मरि जेबै हम बकनार छियै बकनार छियै ए बकनार छियै हम जल्दी भनसा चला करबी भनसा हाँ? जल्दी कर भनसा ए निकल निकल जल्दी ओहे निकल तऽ नहि सुनै छी नहि निकल जल्दी आ तब तक जल्दी जो भनसा बना तीन टा तरकारी नहि भेलो तऽ अखनिए तोरा हम खा खा के घरमे सबटा हमरा एकदम मुँह जाइ छी मुँह ताकै छी मुँह ताकै छी मुँह ताकै छी नहि जाइ छी दए देबौ कहै छौ ने की की बनाबू कहै छौ तऽ नहि सुनै छी। दालि तरकारी पापड़ अचार सब सब तऽ नहि मानऽ जाइ छी जल्दी जल्दी जाइ छी जाइ छी ई सब मोड़ लेबै पापा चांदी लता एकटा खाइ छी जल्दी चांदी हे ई होले तिलौरी जल्दी ना लिया ई सब तरे तर बना बना खाइ छै ठीके कहलकै भैया हमरा ई हमरा साल है या ई सब खूब चिपबै छै तरे तर गौ की रे रमसना तोरे घर पर अखनी हम बहुत कुछ कहलिए तू सब कहलको अखनी नहीं गौ बाप अखनी तऽ डर से जजे कहलिए हे देखी तड़ाते ई देखी छी भनसा चढ़बै छै एतबे नहि देखा देती मंगनी में मरि जेती समस्या के समाधान हेतियो कतऽ गेलै तू गौ तू तो भाग भेलो जेबै तऽ आबे दिन तऽ तू सुखलका ठेर में लटक के मरि तऽ तो एते ना कतऽ रही गौ तऽ हम की जाने गेलियै जे दूटा बहू के तू ए जल्दी कर जल्दी हाँ गाँव भए गेलै हाँ जल्दी कर कहै छै रे लग हाँ लब की छै डर गौए कहि दे रे मारली अखनी तऽ हे जल्दी भए गेलौ, जल्दी चल चल भैया भाग भए गेलै आब आब काम बनि गेल एहन जखनी गड़बड़ करो हाँ। आ की मुंगरा ली ई लाठी में बना के हाँ मुँहे पर रखने दिया आई मारी है नहीं जोर सरू नहीं तो कुछ जोखिम में लग जाओ तो तोरे हॉस्पिटल नहीं से हम भैंस से मारबै हाँ दूध पटक दिया अपने खाला